हैं पार्टनर। हाँ पार्टनर। टेबली जे छै। हाँ। अपनो के जे दिल्ली से एलियै ना तऽ कम कमाइ नहि भेलै। हाँ। बहुत कमाइ भेलै। बहुत कमाइ भेलै। ओवर टाइम कते लगै छलै रे। बहुत ओवर टाइम। बाप रे, मजा एलै। 6 महीना मे जते कमाबितियै तते तऽ 3 महीना मे कमा लेलियै ने। तब बुझेबे ने करै छलै जे केना के समय कटि गेलै। तब एवरी दशहरा मे हाँ। मजा आबि जेतै। रुपया जेबी मे रहतै ने हाँ। तऽ खर्चो करे मे मोन लगतै। हाँ, जते पैसा रहै छै तते खर्चा करे मे बढ़िया रहै छै। हाँ, हमर घर तऽ चलि एलो। हाँ। आ हम चलि जाइ छियौ। हाँ। साँझ मे भेटिए हा तू। हाँ, ओहि दारू दोकान पर। दारुए दोकान पर पहिने जेबी। हाँ, तऽ पहिले कतऽ जेबी तऽ? सतुआ दोकान पर जे आत्मा के ठंडा हेतै। हेतै, चल सतुए दोकान पर पहिले। हाँ, तू ध्यान राखिह। हेतै। घर जाइए तऽ विशेष नहि जाइए कनिया लऽ जाके। तुरन्ते फोन करबो। हाँ। ले। ले ले। हम जाइ छी। पनिया के जहाज में पलटनिया बनी अइहा, सैया में अइहा हो, सैया में अइहा हो, हमरा सारी राजस्थान से, सैया में अइहा हो, हमरा सारी राजस्थान से। गेला कते दिना भए गेलै, 1 बरस भए गेलै गेला। आब एबरियो एतै कि नहि एतै? ओहि बीच फोन केने रहियै ना तऽ कहैत रहै जे एबै एहि दिवालीमे। आब एतै कि नहि एतै ओकरे मन। फोनमे तऽ कहने रहै आयब कहि कऽ। सबके देखै छियै घरवला एलै सबके बाहर किछु लए कऽ एलै, कते नीकसँ लोक देखबैत रहै छै हमरा। ई चीज लए कऽ एलै हमर घरवला, ओ चीज लए कऽ एलै। हमरो अयतियै तऽ हमहूँ देखेतियै कथी ई चीज लए कऽ एलै। देखियै गे हमरो घरवला साड़ी लए कऽ एलै। हमरो घर लए कऽ तऽ एतै कि नहि एतै, छै तऽ बकलेल। आले तेली में एवरी दिवाली में तोरा चिकन से रंग पेंट करबो, सुंदर लगते। कते हमर घर दुआर के रंग पेंट नहीं के लिए एवरी पैसा कमा गेल छै ना, करबै बढ़िया से करबै। जाम और लग गेलै, बाप रे बाप। देखी तऽ ओ आ ओ आ ओ अच्छा एवरी आऊं आऊं तोर निकालि देबो, तू टेंशन नहीं ले। की करबै आ नहिए लए कऽ एतै तऽ की हेतै? पैसा तऽ लए कऽ एतै ने, जेबै बाजारमे सब चीज कीन कऽ आनि लेबै। साड़ी आनबै, आ झुमका आनबै, एक दुइटा चूड़ी सब रङ्गके लए लेबै। नहि लए कऽ एतै तऽ की तऽ पैसा तऽ छै ने, पैसा तऽ पठा दै छै। ओहि बीचमे पठा देलकै 5000, राखने छियै। फेर लए कऽ एतै पैसा कनि मनि, जा कऽ सब रङ्गके चीज कीन लेबै। कोनो कमी छै? जल्दी जल्दी खाना पका लै छियै। आइ भोरेसँ कौआ कर रहै छै, आब किया ने गेलियै एतै कोइ कि की हमर मेहमान एतै की एतै। गिटियो यार ओहिना रहि गेलै। सबके दिवाली तक मे साफ सुथरा करवा देबै, चिकन करवा देबै। ये राम दुलारी, बाप रे बाप, कतौ हमर कन्या हरदम व्यस्त रहै छै ने। अरे बाप रे। बाप रे, एलियै? एलियै ना। गोर लागै छी। आ खुश रहो, खुश रहो। अहाँ बुझै छलियै जे हम आबै छी ने? कहाँ बुझलियै? फोन तोन तऽ केबो ने करलियै, आबे लागलियै तऽ एकाएक टेम्पू जे छै ने, हाँ। डायरेक्टे वाला भेट गेलै। बाप रे, रहो, हम पानि दै छी अहाँके, रहो, रहो, देखियौ बाप, रहो, रहो। हमर कन्या कते नीक छै। जाब हम एली तब खानो बना लेने छै। खाना बनि गेल ना? आइ तऽ बिहान क भोर क जे उठली तऽ कौआ तऽ कर रहै छलै छत पर। कौआ? तऽ हम कहलियै बा कोई आबै वाला छै कि, चलिए एलियै अहाँ ने। हाँ, अहाँ ल की सब लए के एलियै हमरा लए? देखियौ ये हम रस्सी बान्हि देलहुँ। रस्सी से बाजू ने, एकटा छै जे पड़ोसनी, बाप रे, सुनैत रहै छै कान पटिया कऽ, की एलै, कतऽ एलै, एकरा एनामे के एलै कहि कऽ हमर धन सम्पत्ति देखऽ नहि ने सकै छै। ओ हाँ, हैया अगिला महीना जे पैसा पठेलियै हाय, ओहिमे 4-5 हजार हम बचाइयो के राखने छी। राखने छियै ने? हमरा जे छै हाँ तऽ आन दियौ आँखिमे लगबै वाला कजरा बाप सब ई मेकअप कहलियै अपना ढुनमुनिया के ये रामदुला कोना लगेतै ये मुँह मे लगबै छै ये देखियौ ये हमरा ये आनो छै ये तऽ और देखियौ ने ए, ओकरा देखना रहियै मुसहरनिया वाली दीदी कहै एहि समय सब लगबै छै सियान छी हाँ हाँ और छै एहिके तोरो मे एकरा देखियौ ने तो बाबू सब तोरो मे छै ई कतऽ लगबै छै ई ये अयरो अयरो ए हम तऽ अहाँ केना कऽ था रहल छी एहन एहन चीज सब लानबै कहि कऽ हम अपन कनिया लग ये हम जतऽ रहै छलियै ने हाँ हमरा मालिक के जे कनिया छलै दिन मे 3 बेर मेकअप कए के मालिक लाबै छलै ओकरे पूछि के लेलियै का कहलक अथी आनलियै ई देखियौ ई चीज ई कथी छै यो मेकअप ये यो मेकअप ये यो मेकअप ये बाप रे कते नीक छै गो आ यहाँ के के जे कतौ कतौ टेर भए गेल या हाँ ओकरा सोच क्या दै छै ई? बाप रे गो आ ते हीरोइन नहीं तऽ लगबे लोग कहै छै कि अगर घर वाला के एना छै ओना छै बकनेर छै लोग की जाने गेलै जे हमर घर वाला केहन छै कहि कऽ दियौ किछु एहिमे तऽ दियौ कोइ देख लेतै और छै ने हम अपना टी शर्ट लेलियै खाना लए लेलियै छठि मे लगबै लए छठि मे जायब तऽ घाट पर जेबै लबका लबका अहाँ लेल साड़ी ने लेलियै साड़ियो छै ओ बाप कते साड़ी लेलियै नीक छै ये देखियौ ने दू हम तऽ आब दिन के लगा लगा के देखेबै हम तीन सब दिन सब जे छै की कहत कहत बाप रे बाप मोन के एकेटा साड़ी सब ना लगै एके गो। सब ना लगा के देखेबै ये ई देखियौ चिकन का छठि घाट पर हम तऽ ई हमर थाया ई हम छठि में लगेबै बाप रे बाप कते नीक छै ई साड़ी ये ई भरका रख में लगाब ने ये ओ ई तऽ बहुते महग देना है कते में देलैया दाम ने पूछू हम अपना ले एगो टोपियो लेलिए आ ई टोपी लगा लेब हम ई लगा लेबै हे ई साड़ी देखियौ ने एहिमे अहाँके भेस्ट पर मैच करतै देखियौ एहिमे एहिमे भेलै ने बहुते केना केना किनल भारी एहन एहन साड़ी हाँ हम कहलू ना हमर मालिक के कनिया कीन देलकै अच्छा से बाजू ना सुनै छी आय गोली के रुको नहीं एगो बंदूक लेलिए लंडन माला बंदूको लए लियै आइ तऽ देख छा बहुते खुशी हेतै देखियो लगा देबै एक बेर गोली ना ये बौआ बनाइए ना अपना कह के बौआ पड़ोसिया बौआ के बौआ कहता है अपना लेलिए हम दिवाली में खेलबै आ बंदूक खेलबै धमका देबै ककरो सुट क्या दू सुट बाप रे बाप आब तऽ हमर दिन के एक आ देखियौ हमरा मालिक के फोन चलि गेलै हाँ? जे पहुँचली कि नहि पहुँचली हेलो मालिक के गोर लागै छै कहब हमरो पहुँच गेलियै हाँ ठीके छै ठीके छै नीक छै गो लिअ एकटा भेलै हम जाइ छी मुँह हाथ धोइ लए जायब यै हाँ जाउ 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 हम साड़ी ताड़ी चपैत चपैत राखै छी दुईटा ओ सब रंग के साड़ी कोइ छै हमर लोक कहै छै हमर ओकर हमर घरवला बड़ बकने छै हमर घरवला जकाँ तऽ कोइ नहि संसारमे एहन नीक नीक साड़ी कएटा भेलै गनबो नहि केलियै एकटा दुईटा तीनटा भेलै एहि लए कऽ चारिटा भेलै चारिटा गो ई साड़ी तऽ हम छठि दिना पिन्हबै हाथ उठेबै पिन्ह कऽ बाप आ ई साड़ी दसमी दिना पिन्ह लेबै दसमीमे जतरामे जेबै ने सखरामे वएह पिन्ह लेबै संगे दुनू प्राणी पिन्ह लेबै चमकैते चलि जेतै लोक तऽ चरा चरा मारबै आब मेकअप के सामान हम जाइ छियै अखनी नहा सोना लेबै आ मेकअप कए लेबै एकटा साड़ी पिन्ह लेबै सबके देखा लोक जे कहैत रहै छै एकर घरवला नहि बुझै छै एकर घरवला एकरा एको टका नहि छै आब देखा हे मुँह कान धोउ हम तुरन्ते अहाँके खाना लगा दै छी की राखि दै छी ओहि घरमे राखि